नमस्कार, हमर नाम दीप नारायण शाह भेल। हम एहि महाविवाह कमिटीके होयवला चुनाव, ई शनिवारके जे होयवला चुनाव छै, एहिके अध्यक्ष पदके उम्मीदवार भेली आ हमर ई संस्थाके पूर्व कोषाध्यक्ष सेहो छी आ हमर ई संस्थामे बहुत दिनसँ लगानियो छै आ बहुत कार्यक्रम सबमे हम उपस्थित रहै छी आ कार्यक्रम करबो करै छी। कार्यक्रम सबमे एकदम दिल आओर जानसँ लगाके काम करि रहल छी आर संस्था सबमे हम आबद्ध, आओरो संस्था सबमे भी आबद्ध छी आओर पदाधिकारी सब भी छी। एहि संस्थामे हम जमा बुझू 12 वर्षसँ कार्यरत छी। हम एहि संस्थाके विकासके विशुद्ध रूपसँ सामाजिक संस्था छै। एहि संस्थामे हम विकासके लागि जेना हमर पूर्व अध्यक्ष सब जे लगातार विकास केलकै यऽ आ गरिमा बढ़ेलकै, संस्थाके निरन्तर रूपसँ बढ़ेलकै यऽ, हुनका उग्र आओर रूपसँ निरन्तर रूपसँ हम संस्थाके विकास करैके लागि तन मन धनसँ लगबै से प्रतिबद्धता।